हमरा सबके लड़की बड़ पसंद है। हाँ, आ घरो के गाँवे के छी, हमर बेटा के सेहो बड़ पसीन करैया अहाँके ननैद, तऽ बढ़िया बात है ना। हम लोगों को भी कोई दिक्कत नहीं है। इसके भैया से हमने बात किया तो बोला हमको भी लड़का पसंद है। हाँ, हमर बेटा काटा वाला हेबे नहीं करे। हमरा भी लड़की बहुत अच्छा है, सुंदर सुशील संस्कारी है। तऽ ठीक है छै, हम बियाह के बात को पूरा फाइनल बुझि लै छी। कैला बेकार में देख ले कनिया, देख ले बर में इम्हर उम्हर करब, मले फेर बियाह करा दियो। आब ओकरा भैया के फोन कऽ दियो। डेट फिक्स हो जाएगा ना तब इसका भैया पंजाब से आएगा, हमसे बात हुआ है। अच्छा, परसू खान 12 बजे दिन ने 12 बजे फाटक बंद होइ है, ओहि समय में भीड़ नहीं रही, तब ओहि समय में मंदिर ने कहि दियो फिक्स भऽ गेल। हाँ, 2-3 दिन में कैसे आएगा? अच्छा ठीक है, हम बात करे छियै, बात कऽ के हम फोन करवा देबै, होतै? हाँ, तो फोन कीजिएगा, थोड़ा लंबा टाइम लीजिएगा ताकि वहाँ से भी आने में कोई दिक्कत ना हो। हाँ गई, चुप ना, बाप रे बाप, बजते बजते तते बात बजे दिमाग में हमरा टन टन चोट लगैया। ठीक है, हम जाइ छी। माथा दुखा गया, लाइए ना दाब देते हैं। नहीं नहीं नहीं, ननद के दाब, ननद के दाब। अच्छा नमस्ते, प्रणाम, नमस्ते, जाइए। खुश रहू, सुहागवती रहू। हाँ, अब हमारा भी टेंशन दूर हो जाएगा, बियाह शादी हो जाएगा तो। हमर प्यार आब दोसर के भऽ गेलै। ओ बाबू, ओ बाबू गे माय गे, हम लुटि गेली, कथी भेलौ? बर्बाद भऽ गेलियो गे बहिन, कथी कहियो हम ज्ञान सागे, की कहियो, जकरा हम अपन तन धन मन, हम अपन बाली उमरिया सब ओकरा पर निछावर कऽ देलियै, से कोरी बा दोसरो जोरे बियाह कऽ लेलको। कथी मुँह ताकी छै तू? किया ना गेले हमर दर्द मम्मी ता कते दर्द ने छी। आब हम की कहियौ, हमर तऽ पतली कमरिया के बेइज्जती भऽ गेलौ। ए आज कथी नाटंकी कर छी तू सब? अनसा चल, कलकतिया वाली बजल को गीत गबैला बजल को, ओकर बेटा बियाह क के एलै ता। अच्छा ठीक है, चल। चल जाइ छी गे माय गे, आब हम अइले बैठ के कथी करबै, हमहूँ अबै छी। द्वारी के छेकाई पहिने आ बहिनी के दिया उहे दुलरुआ भैया गे। अंशा, कनका बहिन नहीं है, कनका दुआर छेक दाई ना। हाँ, हम तऽ साथी छी ने। ए बौआ ए। है, छोड़ दे तो सा नहीं बच जा, मनसा तो ही आ। कथी? कनका दुआर छेक दे गे, केहन छै तू? एकर अथी लाज नहीं होय है आँय? हैं? हमरा तऽ दिल अपने टुकड़ा टुकड़ा भऽ गेलै, तू किया न गेले हमर दुख गे? तो त काना ले एले शुभ घड़ी में एगो गीत सुना, ओना ने कनबे त निकल जो, एगो गीत कही। गीत सुनैया? हाँ, हमरा बेटा के कोनो विध नहीं छूटक चाही। गाबि दे ने एकटा गीत। सुना। सुनैया? हाँ। मुस्कुराती है नजर, दिल तड़प के रोता है, ये भाई के जब चोट लगती है दिल पे तो हाय दर्द बड़ा होता है। साजन मेरे, साजन मेरे, साजन मेरे, साजन अपनी सौतीन सजाऊंगी, अपने सौतीन सजाऊंगी। हे, करे क्या गई बेसी ने तऽ अयला पठार आइ गे भाय हो तो तो ओकरा साजन साजन कहै छी। सुन, कहै छियौ। हाँ। कैला नौटंकी करबी? कैला? ई हमरा से प्यार करै छलिया। बहुते। देख। निकाल। हम अपन दिल के रानी से प्यार करै छलिया, हम बियाह कर लेली आ तू साइड लाग सार के बियाह कर ले, जो ना घर में कतियन दिल टूटा टूटी करै छै। जा बौआ रौ, अब शुभ काल में शुभ नहीं हम करै छी, जा घर जा। हे, कनिका टाइम मिला के हमरो दिसन ताकि ले प्लीज। ताकि लेलियो। ए एक्टिंग के दुकान कमच ना खड़ा। जो घर जो, घर जो। घरे। गए गए, हम कहलिए या ई सब होते तहु प्यार करै छी। ए निकाल ऐसा। भऽ गेल, आब भऽ गेल काम। हां, भऽ गेल। सुन ना, ई सबसँ बेसी तऽ एकरा करेजा के होते ठंडक मिलल। हम तऽ इहे से कहै छलियै, जो कलकतिया वाली काकी से बात कर गो हमरा बियाह के बारे में, तऽ इहे ने जाइ छलियै। पढ़ाई लिखाई पर ध्यान दही ना, हमर बेटा पढ़ल लिखल है, आ तो कथी पढ़ने छै तू? गे काकी गे, हमरो राखि ले ना, हम खाना बना बना के खिएबौ, ठीक। गोबर पाथि देबौ। ठीक है, ठीक है, अखनी जो, अखनी जो, अखनी हमर पुतहुआ सुन तऽ कते मन में दुख होते। गे गोबर, चल चल घर चल। जा। चल, ए, अब गोबर के दुकान। भौजी से भेंट घाट कर, चल जा। गई दैया गई ग, मुँह देखै है हाय ने हमरा बेटा पर मरै छल, भने हमर बेटा बियाह दान कऽ लेलक, खटाउ सब बचि गेल। बौआ रौ। अंशा, अब जाड़ के मौसम चलि एलौ से हमरा डाँड़ बड़ कनकनाइत रहै, कहलियै जाइत दिहे। हम जाइत देबू, तोहर बेटी नहि जाइत देबू से? ओकरा ओकरा कुछो के गुण नहि। कथी? कुछो के गुण नहीं हो, सुनले? हमरा गुण नहीं है गाय? तो कथी गे, हमरा एहन गुण है से हम कते नीक नीक गाना रै छियै गबैत। आगे तोरा में गाना गाबे के गुण हौ? हाँ, तो कथी सुना दिअ? हाँ सुना। गाबी तऽ सुना दै छी। दिल के अरमासुओं में बह गए, my ऐ गॉड। बाप रे बाप, बड़ नौटंकी वाली सब छै तोहूँ सब। गई कथी हो गई? बिहान तिहार छै देख, लड़ू मुँहबा घुरे घुरे के जाइ है। कथी कहै छै नौटंकी वाली सब? हे अंगना घरे ओहिना सुन छी रखने, बेन लऽ कऽ गेल छलै, पूरा टोला में परसलियै। अहाँ सब छियै लुधलू सब घरे। गे हमरा लऽ चल न तोरा घरे गे काकी। गई तोरा बड़ दुख लागल हो, ले अच्छी में केरा है, खा ले। हाँ लड़ू ले जो, आ हमरा बेटा पर सब नजर उतार तो। आरो दे न गे, घास काटे जैबी तऽ खैबै। गई रह दहने का ओहो टोल में केना कते बड़ी डर है। हाँ पे हो गया, देखै न कते हो। कथी प्यार नहीं मिलले तऽ की भेलै? आँय बियाह तक के लिए अपने से कीन कऽ जे जना समधिनो घर से पठा देलकै या आ पूरे टोला में विध कऽ देलियै। कनिया बड़ चिकन है नै? नै गे बौआ, निमन लगलौ बा? कोनो गत्तर के तऽ है भागो है नि। गई हमरा तू जकाँ सुंदर रहिती तऽ की छलै? एह बाप रे बाप, बड़ चिकन मुँह कान हो ले। ई बुढ़िया हमरा साफे नहीं सही, एक दिना चक्कू लऽ के जेबा भोंके दे। गे तो मर्डर करऽ वाली छी। तऽ कथी हमर प्यार नहीं मिललै नै तऽ हम केकरो नहीं होबऽ देबै। देखी न, ओ कनिया के मारि देबी, देखी न पहिने। सुन ले तो कुछो हो तू तऽ भने फंसा दे। गे हम बड़ प्यार करै छलहुँ, सांचो कहै छी। देखी न, हमरा करेजा में ढुक के देखी न, टुकड़ा टुकड़ा भऽ गेलै। तोरा करे जब हथौड़ा मार के फोड़ देबो, अभी तो कह देलु हम। तैयारो छै बिखधर, तू तऽ हमरा खुशी नहीं देख सकै छै। आ भो न दिन राति एना कनबू की तऽ कान ना, हम घर से चल जेबो निकल के। हां ठीक, I love you. घरे नहि रह, कोनो कतौ नहि करऽ के रे। देखी लगले छलै अहिया कतौ उड़ि मारल के रे बौआ। की भेलो, कैला हल्ला करै छै? आइ रौ, बियाह भेलो अखन का मामा गाम जेबो ने कलही रौ। हे भगवान, आगे तो हमरा कहलिए पहिले हैं, कहबे तऽ केला ने जबी हम। तऽ ठीक है, मामा छलौ फोन कयने, चल नहि सकै है। हाँ। कहलकै कथी बौआ के पठा दही तऽ समय से लऽ कऽ जो बेन कहिया दे देलको माय आ खाइके जे देतौ कनिया के तऽ लेने अइहे जो। एनी से लेने जइए, ओनी से लऽ के अबै। तऽ देतौ तब ना, जो ना कहने है। अबै छी। ए मार तो कने दिन रात लव मैरिज करै छै, लव करै छै आ तब कनिया ला खखना है। है मोहना कारी पोतला था कतऽ गेल? अरे दीदी हमको भेज दो ना, हम ज्यादा दिन यहाँ पर नहीं रह सकते। क्यों, रहो ना 10-15 दिन। नहीं, हमको वहाँ पर अच्छा लगता है, हमारे वहाँ पर पढ़ाई भी छूटता है। हम अभी डिग्री कर रहे हैं ना, अब एग्जाम आने वाला है 2 महीना बाद। ए फुल, हमको तो लग रहा है तुम्हारा पंजाब में कहीं कोनो छौरा जरा चक्कर तो नहीं चल रहा है। अरे इसको कैसे पता चला रे? का बोली? नहीं बोले, ऐसा कुछ नहीं है, बात है ना पढ़ाई के लिए, बस हमको विदा कर दो आज। हम आज नहीं तो कल जाना है, ट्रेन भी बहुत भीड़ हो जाएगा। अरे रहो ना 3-4 दिन। अरे नहीं तो वहाँ पर हमारा जो पंजाब के स्कूल है ना, वहाँ पर हमको पढ़ाना भी है, पढ़ाना भी जाना है, थियोरी करना है ना, प्रैक्टिकल थियोरी ए सब करना है। हे, ठीक है, परसों चले जाना। अच्छा ठीक है, हम आते थोड़े गांव घूम कर। गांव में का करने जा रही हो, बैठो ना हमारे यहाँ। अरे जाने दो ना, तुम ना घर पे माँ जैसी हो, तुम अम्मा जैसी हो गई। हाँ जाओ, मेरे को भी काम करना है थोड़ा। कई दिन से लटकल लटकल इस बियाह शादी में लागि गेल परेशान। हेलो, हाँ हाँ अहाँ ठीक है, माय छियै। अहाँ के बोलै छी? अहाँ हॉस्पिटलसँ? की भेलैया? आय कतऽ यै? कहि दैया गै माय, गै माय, ये कोन हॉस्पिटल? हाँ हाँ हाँ, होतै होतै। ये हमरा बौआके नीकसँ देखू, हम अबै छी। गै माय गै, ये कनिया, ये कनिया निकलू ना ये। कथी भेल माय? ये बौआ के एक्सीडेंट भऽ गेलै या तो तो हॉस्पिटल लऽ गेलै। चलू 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 चलू, जमे कुछो छोड़ू कहते या।